आपको बाप का आप गैर फाड़ देंगे। टाइम दे दे के नहीं दे रहा है। चलिए ना। कर रहल छी, की कर रहल छी, हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबि रहल है। क्या कर रहे हैं? की नहीं अहाँ के देला ये, की नहीं देला आय? साड़ी एगो देबे केला, कोच पलंग सब देबे केला, बर्तन बासन सब कुछ देबे केला, आ तब कहै छी कुछो नहीं देला। आखिर कर किया रहल छी एना आय? ना हम खाने के वक्त में पैसे गछ के रूस रहे थे। सेब के नहीं दिया घड़ी। गई मियाँ गई, हने के एगो घड़ी लाई 5 महीना के बाद जा रहल छी आय। शादी के 5 महीना भ गेल अहाँ के घड़ी चलिए ना। कहिया दैया? आपको बाप का हम इतना मारेंगे ना तो पता चलेगा। तो मियाँ गई, केहन बात करै छै, हमर बाबू के मारबै? आ सुन रे दिलरबा, तोरा कंठ में होतौ घाव रे। आ सुरा वाला गहूम देला, कंकर वाला चाउर रे। सुन रे दिलरबा, तोरा कंठ में होतौ घाव रे। आ सुरा वाला गहूम देला, कंकर वाला चाउर रे। सुन रे दिलर, दे देबो पिलर, आ घर पर ये तो हम दिल रही छोड़ा देबौ, आ मारि चप्पल से तोरा चरसा फाड़ि देबौ। देखो तब पर दिलरबा के आय ई क्या ना सुने वाला चार दऽ देलक कंकर वाला से, हम्म? ना खेस ना पियस। एकरे जे भात बनाबै छी, जखने भात काटि कऽ थारीमे धरै छी कि मुँह लाइ जे कंकर जे कसै मुँहमे उठि जाइ का, हम्म? नीक नीक चाउर बुझाइ दिलरबा पार्सल कऽ दै है, आ हमरा कंकर वाला चाउर देलक हन का। आ बुआ पता मर्दबो ने हमर ठीक है, जेहन सामान कथी देलक तेहन भन भनाइ सामान छी दे अहाँ? दे अबै का। आइए कथी भन भनाइ छी? अरे कथी भन भनेबै आँय? अहाँ जे छै कोटा जे चाउर गम उठाबै लए तऽ आँखिमे पटर बान्ह रहै है आँय, कि मोतिया बिन धेने रहैया कपार जरुआ बह पोता। अरे डिलरबा सबके ढर्रा भऽ गेलै हन। बोरा खोलि दै है कन घर में आ कोई नीचे से उठबै चल, जे ऊपर से उठेलक ओइल ओइल के से नीक लेलक, आ जे तर में रहि गेल से खराब रहि गेल। अब उठा कर लाबे पड़ैया हमरा। आ हमरा तू नहि जा दै छह कोटा में आँय? जखने पोस मशीन पर जे अंगूठा लै तऽ ओ मशीन हमरा चिन्हबे नहि करै है। एते नहि कारी छियै कि साला चिन्हबे नहि करै है पोस मशीन, ताहि दुआरे हमर जे अंगूठा काजे नहि करै ओतऽ, आ से हमरा नहि जा दै छह। ये तऽ हमर अंगूठा काम करते तऽ हमही ने उठेबौ आँय? की कहै चाहै हे ने चाउर के भात खेतै ये ने चाउर के आँय? की करबै, सुंदर से फटक ले, अखनी बीछ लिहा बढ़िया से। ई हम न खा लै छी, हमर जे बेटी फोफी रही तऽ खैतै ई चाउर के भात आँय? ई चाउर के भात खैतै? कहलहुँ की? की कहै छी? आइ पेठिया है, कुछ मंगेबो करबै साग सब्जी? कथी लए जे पेठिया से कोनो सामान मंगेबै आँय? ओनाहितो जे है सब्जी सबमे आगि लागल है, तते नहि महगा है जे खरीदे के मन नहि करे। आइ रहए दियौ, आइ दालि पिठिए बना लेबै। आइ कोन दिन है से दालि पिठी बनेबै? ये शनिवार है ये। ए ससुर जी, तब तऽ बढ़िया देसी के बना ले। बुझी ले मान। ओ बढ़िया भेलै से आबि गेलौ। लेमान एलखिन हन। बाबू दाइ, खुश रह, खुश रह। गोर लगै छियौ। खुश रह दाई, खुश रह। हेलो गाइस, आपको पता है कि आईपीएल शुरू होने वाले हैं। आईपीएल देखो ही नहीं बल्कि अपना ओपिनियन देकर काफ़ी प्राइजेज जीत सकते हो, वो भी लोटस 365 पर। बहुत सारे क्वेश्चन रहेंगे, जैसे कौन मैच जीतेगा, कौन टॉस जीतेगा। 50 से भी ज़्यादा तरह के क्वेश्चन में अपना ओपिनियन चुनकर बहुत सारे प्राइजेज जीत सकते हो। 365 पे जाके रजिस्टर कीजिए और पाइए 365 रुपये का बोनस। तो मिलता है 1 to 1 24 hour customer support. यहाँ खेलते हैं 10 मिलियन से भी ज़्यादा यूज़र्स। के अलावा भी हैं 200 से भी ज़्यादा क्वेश्चन, जहाँ आप अपना ओपिनियन देकर बहुत सारे अच्छे प्राइजेस जीत सकते हो। नवाजुद्दीन सिद्दीकी, उर्वशी रुठेला, सुनील शेट्टी, काजल अग्रवाल, नेहा शर्मा, ऐसे बड़े बड़े सेलिब्रिटी इसके ब्रांड एम्बेसडर हैं। तो देरी मत कीजिए, अभी रजिस्टर कीजिए, वो भी लोटस 365.in पर। लिंक नीचे कमेंट बॉक्स में पिन है। अहाँ जे गछने छलियै से देलियै? लमान, अहाँ उतारू पहिले। हर हमेशा जा अहाँ जा आबै छी। यौ लम्हान तमसैले एलखुन हन आँय, तमसैले अहाँ तऽ एलखुन एक हन। बेर ने बाजि सकै छी, आ नहि तऽ कारी खुंजी छी। बुझियौ तऽ, गोर लगलियै बुझियौ हमर तऽ, बाबू के। आँय? गोर की लगबै हम? साउस के कहतै कारी? हे मथमन देब अहाँ के हम। कथी? माय तू नहीं। कथी अहाँ के देखै छी बाजबै? हल्ला गुल्ला बंद तोरा करू। पोता तोरा सोझा में कहतै हमरा करी किया आँय? तोर दमाद हमरा करी किया कहत? चुप रह ना तू हो चुप रह ना धीजा में आए कर कुछ आप बाजि देलकौ तऽ किथी ले तू हो आप धऽ लै छै के बात केहन छै कारी छै तऽ कहबै हम एकरा गोर छै माय कारी चा गोरे अहाँके कोन मतलब है किया कहै छी मुंह पर लगतै ने माय के ए ले मान साफ अहें छी हम, कोन कोनो सुन्नर अथी छी। नहि। अहाँ तऽ हम कारी तऽ बड़ सुन्दर छी बैस बाबू बैस दबै कि नहि सामान गछने छियै से बुझ देखियौ हाय देखियौ अहाँ एक नंबर के परथित थीत वाला कथी पची छियै गैच के देल नहि हो जाए हाय, ओकरा कथी? नहि छला तऽ बेटी नहि जन्मेती ए बेसी बाजू नहि अहाँ जाके नहि बाजू हे हे नमहर मा हे ठौका ढीला कऽ देबो अखने अहाँ के कह दे हमरो ठौका क्या ठौका होइ छै? ढीला ए ए ए हमरा बहुत सा ते ओना मुंह लगा के नहीं बाजल करू बाजब ना अरे कथी छियै यौ? कथी नहि छियै कथी छियै बेरी बेरी आबी आ तकर बाद उल्हन ऊपर आ आँय, तऽ गोचल नहि देबै तऽ नहि उपरा दे कथी गछने हमर बाप रे हम खाय ला बैसलियै हां आ गाछी नहि छलै कथी रुसि रहलियै तऽ कथी गाछी नहि छलियै सएहे बाजू पहिले बुझ कथी गाछी नहि छलियै अरे अब पुरना बात खत्म भ गेल किया जे खत्म देलहुँ से हेतै? देलहुँ आब दिए के नाम हम नहीं लेब गे माय हाँ बेरी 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 नहि देबै हँ कहाँ से? से तऽ जी पकड़ के घीच ले नहि देबै तऽ ए बेसी बाजब ना अहाँ नहि जा देबै खचाइ देब अहाँ के खचाइ देब की बुझै छियै यौ हाय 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 देखियौ बाजब जा के कहै छी बाजब आ बाजब जा देबो हम पोता के फोन फोन टका दे माय पकड़ी ना पकड़ी ना नहीं नहीं ले दी जे मार दे छिया ले दी अहाँ के मारि देब ला केहन ला छी? के केहन छी ये? लाज अहाँ होइए? नहि बाजि सकै छी एकबेर बाबू भात अब दिया कही के आ बाबू भात उठेबै आइ इने भावना की जाय का अथी आई का जान के जा पा ल ले ल ले बखन खरी दै के नहि प्याजा कहने कहावत में भेल बिया मोर करबो की या धिया छोड़ के लेबो की अब एकटा फूटल कभी नहीं हम लइए लेबा अइले जे कुछ भ जाए नहि लेब तऽ हमरा लिअ अपना बेटी के राखू कथी राखू ए अपन। तीन छोड़ के भीतर में ठुका दे अहाँ के किछो नहि हैत केस को के फौदारी को हमरो होइ छै केल अहाँ से पहिले हम कऽ देब नेहंगरा खानदान के एक नंबर अहाँ छी नेहंगरा खानदान के चुप चुप अहाँ ओ तो बेरी बेरी हमरा ताना मारत रहे बात कहत रहैया ताना? किया छोट बात ला तू हर जिद देने छा जे कहे हले मन मा घरी दे त दो ने दो कते के होबे करता है बेरी बेरी हमरा सब दिन कहैया बोल तोहर बाप के कहै छी टाइम पर टाइम दै हले कि घरी ने ये दै ये मुंह ठोर पर देते ये मुंह ठोर पर हमर मुंह खराब हमरा सास छी हमरा कहया करे किया अहाँ के मुंह खराब पेन के तरह जति चुप रे ए! पोता बंगल फुटवा देखै छहक ये कहि दे जा गेले कहै छी ठेना पहिले सोझे बैसा देबा अखन हमरो होइ छै बैसायल हमर माइक बारे में केना एना कहै छियै लाज नहि होइया साउस लागत से ना कहबै अहाँ हमरा क्या कहैया बाबू तू हमर बात सुन दो दह घड़ी तो देखे नहीं छ केना कहै राखू अपन बेटी के दाइ- आइ जिंदगी भर रहब तोरे दुआरि पर हम दाइ हम की करियो जे सकरता भेलै से तऽ देबे केलिए एकेटा घड़ी नहि ने देलियौ अब ये हालात बात के बतंगर बना देने हैं अरे घड़िए लैके चले सोहर दे मन से अइते मांगते पोल्हा का हमरा से हम दऽ दैतियै अइयै ना रे बजना हमरा गाँव वाला नाम जुठै जे जे बरियाती सब आयल छला से गछलक से हे कहा जकरा लिए के मन रहै है ना हाँ। त प्यार से अबै है सास से बसियाई है ससुर से बतियाई है हैं? छओ महीना भऽ आ गेलै केना के तान से यहाँ एबै है देबै की नहि देबै तब आँय? की तान से देता थी छओ महीना बाल से के की सलाम रुपया बजबैत बजबैत कोई। अथी भऽ गेल हमरा तान बेसी नहि देखाउ तान तान हमरो हमरो जाके देखाबैया तान देखाउ। बढ़िया से बात करैया बात करैया कथी छियै कथी कथी छियै छियै कथी छियै अहाँ के खरा खरी खरीद ले हाय, हाय। एते ताकत छै कथी आ ताकत यौ सब चीज छै यौ अपना जे रहिते तऽ अपने अहाँ घरे दुआर घिने गे, हम की एगो मुँह निशानी लाबै होइ छै, से तें। की मुँह लाबियै? देखै ई बाँस निशानी नहि बाँस से केन के निकलै हो से बाबू बात बुझ ना किया तू ओकर जी का भऽ गेला ये एने सुन की कहै छी सुनू की एने कहै छी हमरा अब की करबै ले मनमा ओहने भऽ गेल तऽ ओकरा लागि के अपनो सब ओहन हैब आँय ई हैत गाँव हमरा की समाज के कहै लोग सब सुनतै हमरा एखन, की कहै छी तऽ की कहतै हम्म? फलामा के जमे आबै एखन घड़ी खातिर घिनबै एखन आँय? सबटा गहना गुड़िया वहाँ पोता के जाय के बनकी धो के आ दऽ देलियै आँय आय आब की चाहै छी नथियो हम जे बनकी लगा दू आँय एके गो नथिया बचल है नाक में कहलहुँ की हाँ दूध वाला पाइ नहि है ओहि रजिस्टर में रखने छी हे उ पैसा के तऽ नावे नहि लू यहाँ नावे नहि लू हाँ तऽ हमरा की ई चाहै अपने- छी अहाँ? अपने हमरा गोर खा लिअ पैजेब लेब हम पहिले पैजेब की लेब चाहै छी घिनेतै तऽ नीक लागत नीक लागत अहाँ जानियौ अहाँ करारी केने रहियै गछने रहियै तऽ अहाँ कहियो नहि मनवा के हम ने एकटा पैसा दिए वाली छी का जाइ छी हम उएह पैसा लऽ के अखन तक अखन तक मनमा कम जे इहो घर दैये के हम छुटकारा पाबि जाय। पुरना जे घड़ी है, हमर बाप जे देने रहै, ओहिमे बैटरीक नहि है क, उएह निकालि कऽ दऽ दौथ ने। कतऽ रखने छी? उएह टेबुल पर है क, टीवी वाला टेबुल, टीवी वाला टेबुल पर है ना? हँ। ठीक छै, हम आबै छी। दू जमाना थोड़े बुझै है, पढ़ल लिखल नहि है क, उएह थमा दियौ। बाबू, कतऽ जाइ छ? जे व्यवस्था करै छी। जे चुप न, व्यवस्था करै है क। बैठू बाबू। भेल रहै छी। बैठू। बाप रे बाप। कहियो छोड़ दे मन से आबै हो। ये तू ही नहीं छा कि तोर से नहीं हौ का? आ हमरा कथी कहै छी, जे ने करबी ते ने रहतै। केली तऽ तोहे सब ना, हम केली अपना मन से। तो समझा नहीं हो का? हां, कते समझा ओतने को हम? से तो समझ नहीं हो गे बेला जिया। हे बसवा डांट रहे हैं, कतरा से मार रहा अपने जोते हैं। जरते हैं। जरते हैं। अहे घर तले छी का? हमें तले घरिया। हम तो चलेबे करै छियै। अहाँ सब सुन्दर बात राखै बा छी। जाई है का काले की तुम सिया पे से और के अलारी मलारी के जाल वाला हारी शरम करो। आ जाल है टूट गेल त स्या गो दुलारी छूट गेल। आय जेहने भऽ गेलै ओतेने तू होबे। शरम करू कनिको। गे हमरा माय मम्मी। मुँह लगबै छी। गे हे ने आय। कथी कहबै बाबू? कथी कहै है से? गे कता घुसिया के राखि दै छी? हे ओहि घर में है, ओहि घर में, ओहि घर अबै छै, लख लख अबै छै। जो। ये कतऽ जाइ छी बाबू? की करै छ तू सब हौ? गे कथी करबौ? आय, कथी करबै? अब केना नहि करै रहै छौ तू न मनमा, एना में तऽ हमरा घिनेबे करत ने गे। जो है से तोरे से नहीं करने देबै से तऽ होइए। पंचायती बैसाबै ताना ऐसे बेसी दंड लऽ ले। चुप रहू अहाँ। बैसू बैसू अहाँ। आलू घड़ी लिया, घड़िए ने चाही। ई कोन घड़ी देलियै? पुरान धुरान वाला घड़ी हम कहियो देखने छियै यौ? हमरा ठकै छी से बुझ आँय? यो चलै है। एको सौ के नहि छै घड़ी यौ। है बता छी, एको सौ के नहीं है। चलू, नहीं आए नहीं आबै तऽ हम ई खटे आज घड़ी देबै से सुन। बुझ। चलू चलू। हाय, यौ, हाय, 13,000 चाची नहि रुपया चल के करू। घड़ी है उ। कथी छियै यौ? हमरा कथी छियै? खरीद लेबै। हाँ, हाँ यौ। बेसी पाइ वाला चलू तऽ। पाइ वाला छलू तऽ किया ने पहिर लेलू घड़ी खरीद के? किया गछला हम क्या खरीद के पेनू? लेबै कि नहि लेबै अहाँ? हे। नहि, हम लेबी घड़ी लिअ। ले मार, हे हे हे। My. कल जोड़ै छी का, की करबै आब? पुरनका गरीब घड़ी आदमी हमरा देखबैया। जे जुड़लै से पुरान जुड़लै, नहि है अहाँके ने, दऽ मान, देलहुँ। एहिमे एगो बैटरीक लगतै, आब टाटन रहतै घर। हाँ हाँ। खाली अहाँ चौक पर जाके बैटरीक लगा दियौ, बस भऽ गेलै। 150 रुपया राखू के अहाँ बैटरी अपना अबै है। बेटी, हम चलबै। हे हे हे। जा, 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 जा। ले मार ने, हे हे हे। गे मुगी सुन इधर। की कहै छी हमरा, की कहै बड छी? कहै छली पुरनका घड़ी दऽ के पोल्हा लिअ, लेमहनमा के पोल्हा लियौ, मानलकौ? तऽ हमे हमरा जाइ की हो। कहै छी? हम तऽ कोशिश केलियै अपना भर से आय। पहिला पहिला उएह बाप उएह रे, पहिला। ई मर्दवा जे उएह रुपैआ पर ध्यान देना, उएह रुपैआ पर ध्यान देना है। ला जल्दी। ये तऽ अखन तऽ हम रुपैआ हम खरीद चोरा के कऽ छी। रखै छी कऽ आय। ठीक। गे दाइ। हाँ बाबू। गे लेमान के खाय ला निकालि के दी न, खेतै। निकाल दू खाना। भुखले नहि रहै छियै यौ, खा के आयल छियै। तऽ कुर्सी खा पी पर के। कम से कम बैसू न। आराम से बैसू बैसू अहाँ। नाटक करू, जतेक घिनबे का ततेक घिना लू, हमर नैहर में घिना दियौ। लाउ। हलिया ज्यादा पाइ नहि देब हम। कनि बेसिए के लाना गे, ओ तऽ नहि नहि, घटि पाइ देब लिए के है कऽ गेल। राख पाइ मगिया। खरीद लेतै, पाइ दऽ दियौ। राख। लाउ घड़ी। पाइ कहूँ दऽ दिए अनहेर। आँय, बाबू, कतऽ जाइ छौ? आबै छियौ लेमान, अहाँ आते रहब, हम आबै छी घड़ी लऽ के। ठीक छै, जा। अब चुपचाप बैसल रहू आ ज्यादा जबान नहीं चलाओ। बड हम सबके बेइज्जती के लिए माय के ने माय समझे है, ने बाबू के बाबू समझे है, सबसे मुंह नहीं लगेने घड़ी फिरै में छियै। ककरो ने अथी कयल जाइ छै। चुप अहाँ। जौं केलकै तौं खरीदा के छोड़बे केलक, हमरा खरीदा के घड़ी छोड़बे केलक। सही में लोग सब कहे बेटी वाला बेटा वाला केतबो दऽ देतै तैयो बेटा वाला के मन खुश नहीं हेतै। एलखिन। लिअ। दियौ दियौ दू रुपया के। घड़ी। आ लिअ। हँ, ई घड़ी छै ने एकदम डिब्बा में पैक छै। खोल के देखियौ, खोल के। खोलिए तऽ। ई टाइटन के घर है, टाइटन के, कोनो छुई पुई कंपनी के नहीं है। अब मन खुश भेल? हाँ। आबो घिनेबै? नहीं नहीं। जाओ आइ आब। तारीख के बाद जे घिनबै ले आयब तऽ तकर बाद देखा देब अहाँके। ठीक छै, ठीक छै। खा लेबै। कतनो कऽ दै न मनमा खा लिअ। के तऽ जे नाव जस नहि लै है का आय, एते देलियै तैयो गोर नाव लागै जस छी। नहि। बुझ बुझी, घड़ी पड़िते खुश रहू। मात्र हमरा गोरो लागे लगलै आब। खुश रहू। आ जब तक घड़ी नहि देने छलियै तब तक एको बेर गोरो नहि लगलै। हाँ। देलही पैसा के तें चिन्है, दुआरे सामान खुश भऽ गेलै। चिन्है। अब की करिए लोक के चिन्हतौ ई तऽ सामान चिन्हतौ जो दाइ जो रहबै आब जो या नहीं चल खा लिया नहीं खाना नहीं खाए खा लिया न कनी नहीं नहीं खाना सब खा के आयल छियै बाबू छोड़ तऽ आब ओरिया के रखबै हमरा बेटी के आब उल्हन नहि देबै यहाँ ठीक छै ठीक छै हँ जो दाइ ओरिया के टेम्पू धऽ ली है दो गोर लगै छियो जो जाओ बाबू गोर लगै छियो नीके रह दाइ नीके रह जा जेहन कऽ देलक तेहने ने मिलतै हमरा आओर कथी करि सकै छियै हम हम कथी की मना जाने करै गेलियै छलियै हम घिनौना हेतै हँ। एक नंबर के घिनौना भऽ गेल जाइ छी ओरिया के माय। रहब जो जाइ छी ससुर जी जाओ सबेर सकाल जाओ देखली देखली गे मोगिया हमरा की कहै छ रे हमरा की कहै छ तू बाप रे बाप तोरा की कहियौ झरकल ही नहीं तहन तोरा की कहियौ रे बेजा बात भऽ जायत क आ चुप तू हमरा झरकल ही नहि कहल करू बात नहीं बाजल कर बेसी देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलिए हमार नेमहान के किरदानी हाँ छोट छोट बात खातिर देखलिए कते बड़का बात बढ़ा देलकै हाँ आइयो जे सकरता भेलै से देबे केलिए एकेटा घड़ी खातिर एते घिनाबैके कोन जरूरी छलै कोन जरूरी छलै अरे ओहो सुहरदे मनसँ कहितियै अहाँ हमरा घड़ी दऽ दिअ प्यारसँ कहितहुँ तऽ हम दऽ दैतहुँ कि एना झगड़ा झाँटी करनाइ जरूरी छलै आ ओनाहितो बेटीवला बेटावला कतबो दऽ दै तैयो खुश नहि रहै बेटावला तैयो खुश नहि रहै ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर नेमहनमा केलकै ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब।